कते गर्मी है। दिन में 3 बाजी बहारै छै तैयो खाली हवा उड़ी से खाली गंदा गंदा भऽ जाइ छै। जा कथी भेलै यौ? केना एते कथी परेशान कहू छी? परेशानी के बात है नहीं कहू, रहू परेशान। कथी परेशानी के बात है से अहाँ परेशानी परेशानी करै छी? भेलै कथी? फुआ छली फोन केने, फेनु अबै छी बुढ़िया। अहाँके फुआ? हाँ। तऽ अभी तऽ आबू ने, तऽ कथी भऽ गेलै? अहीं बुझै छी कथी भऽ गेलै, हम बुझै छी ने कथी न भेलै से। नहीं, अहाँके फुआ फुआ है, भूत थोड़ी ने है से डर डराइ छी अहाँ। भूतो से खत्म है उ। गे my गे, कथी केलकै से अहाँके? तऽ घर में आदमी तू आबै चुप, है, अहाँ तऽ हमरा दिमाग खराब करैत रहै छी हमरा। फुआ आबै है, अतिथि है, अतिथि के सत्कार करे पड़े है। दुइये दिन पर अति अतिथि तऽ सत्कार करतै, एहन कहीं फुआ भेलियै? कहाँ केकरो टोला मोहल्ला में अबै छै दुइये दिन पर फुआ? कहिया आयल छलै तहिया तऽ हम छितो नहि छलियै। फुआ के बारे में कहू एना बजी है आइ? ए हाँ, एना फुआ बजै तऽ माय छियै। जकाँ होइ है। माय जकाँ होइ हाँ छै। तऽ। आबे दियौ ने, कोन माय जकाँ होइ छै, कथी जकाँ होइ छै देखाय, बुझबै केहन है हमर फुआ से। ई हाँ। कोन बात है गे my गे, कते हम कहै छी तऽ अहाँ तऽ नेगेटिवे नेगेटिव करै छियै। आब हम नहीं समझायब अहाँके, हमर फुआ आइ तऽ दे थरकी हमरा। तऽ कखन एतै? फोन चली कहने कह जे हम अबै छियौ। कखन? अब से हम की जाने गेली कखन अबे करतै, उ कहि देलकी तऽ अबे करतै। उ तऽ एहन आदमी है कि बसो वाला से झगड़ा होती करत कि जल्दी पुंगाबा, तेहन ही बुढ़िया। केहन है? हमरा सीटी पीटी काहे में बुढ़िया के देख के? ओहो। ई बजर खसरा केना रखे है? ये फुआ। अरे फुआ, गोर लगै छियौ। गोर तू हमरा कथी लगबे? हैं? गे my गे, फुआ गोर लागै छै। हाँ खुश रह। एना के लोग रखे है घर अंगना के? गाय बिते मातर मारे लगे छै, हम ही बोला के लिए अपने धरफड़ा गेले तू। नहीं नहीं, मतलब फुआ आबे गोर टंग टूट जाए। देखलिए के फुआ ओहन बात, आप बैठ तू बैठ। ला फुआ ला बैग ला, बैग ला ना। अरे तोरा एक बगल से लोग ले के एक बगल से ले है? हैं? तोरी के बैग लेवे लगे साथ। फिर दबा लगे, फिर दबा लगे। दबा लगबे छी हम। हैं? तमीज नहीं हो, तमीज हो कि नहीं? ये लिए तने पानी ला पूछलक ने, नाश्ता पूछलक ने, बैठ आ फटाक से बैग बालू ला। नहीं नहीं, हम पानी ला दे छी फुआ, नहीं पीता, नहीं पीता, बैग रखू ना। जरा भी सुस्ती धलेन रहे, सुस्ती धलेन रहे तरह के। नहीं नहीं फुआ तू कहत तू पानी लेके आबै छी। आगे फुआ केना हो, फूफा सब केना हो? सब ठीक है। तू फूफा के बारे में हमरा अभी जीता जागता छियो से तो हमरा पूछे नहीं छै, आ फूफा गाम में हो तो तू हमरा पूछे छै? तू तोरे के तो सेहा तो पूछली हुआ तब। नहीं नहीं, तू ये कथी कही फुआ। अच्छा सुन, अरे कन्या के धिया पुता भेलिए कि नहीं? नहीं भेलु अभी। केला नहीं भेलै? हाँ केला नहीं भेलै? आगे दाई में हमर कोन गलती है? फेर तू कहै छै। आया आगे फुआ। नहीं नहीं, ओकरा धिया पुता होली कि नहीं होली, तऽ एहिमे हमर कोन गलती? ये कथी है? एहि में पानी हम पीबो? ये पागल के बाल्टी में दही ना। मर गेल छी हम आँय? हम मर गेल छियै, मर गेल छी हम। कथी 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 में दिए पानी? गिलास में लावा, गिलास में। ना ये ना करू ना, पोखरिए में लदई ना। फेरो फेरो फेरो। के बुआ एक बात कहियो, तू कैला चलि अबै छै हमरा वजह के? आबै हमरे भाई बाप के घर दुआर आ तू ओकर बेटा, तू हमरा कहबे कैला चलि आबै छै? तोहर भाई मरि गेलो। आँय? मरि गेलै तऽ कथी? मरि गेलै तऽ कथी? हमर बाबू ने तऽ मारि देली। बुआ गोर लगै छियौ। नहीं नहीं, तू अइले है मेहमान जकाँ। फुआ गिलास में रे बढ़िया से धोले कि नहीं? हम धोइलिए, हम धोइलिए। तोरा बुझाइ छौ मुँह कान से बढ़िया से नहीं धोतै? फेर बात रे, फेर बात रे। नहीं बदबू नहीं कोई तो नहीं, यही तो हो रहे देख ले कि ना। हम तो एहन फुआ जिंदगी में कहियो नहीं देखने छलियै। अब देखू ना। ए कथी फुसुर फुसुर करै छै? कहैत रहली हमर बुआ कते बढ़िया लगी। कते बढ़िया हीरोइन जकाँ लगै छी अहाँ। से कहै छलै? अरुणा ईरानी जकाँ। हाँ। तू केला हँसै छै रे? तू केला हँसै छै? तेरा अब हंस बोल करियो। हैं? नहीं। आयो बढ़िया बात ला मारे है। पागल, बढ़िया बात ला मारी न है, ई प्यार करी छै, ये कर ओहने हमर फुआ के यादते है। फुआ कर करै छै? नहीं किछो, कथी हम करबी के? अरे बैठू ना कहबे। कि नहीं? नहीं नहीं, कहबे कि बैठू ना है, बैठू ना। बैठ ना बैठ। आगे फुआ एगो बात कहियो। कथी? तीन दिन पहले तो हमरा लाई कथी ले लिया? तोरा ने कथी लेबो, धिया पुता छै। नहीं, उ मजाक करै छलै त। ले लियो ना। ले लिया। हाँ। कथी ले लिया? बैठ ना हूँ। बैग उठो। अबे बे दादा फुआ गए। रुक ना, तोरा ला हम कथी देबो से। आय बिस्कुट के डिब्बा ले लियो। बिस्कुट। आय के फुआ। हाँ। नहीं नहीं, ई बिस्कुट ले ले, हम कोनो धिया पुता छी। खाइया लेके, खाइया लेके कहि धिया पुता। धिया पुता छै त बड़का बूढ़ हो गेले। हैं? एक बात कही फुआ? बोल ना। आँख के ऑपरेशन कहिया करेली? बाबा हम आन्हर छी से आँख के ऑपरेशन कराब? वरना लगे छै। हमर स्टाइल है की, हमर स्टाइल। बाबा के केने स्टाइल हो? बड़ जवान लगै। बजा बज दे। नहीं बज फुआ, फुआ एक बात कहियो, फूफा के ना हो। फुआ के, फूफा के केना नहीं लेने एली फुआ? हां के केना ले लिए फुआ? हाँ। गे हमरा से नहीं पूछ, आ फूफा के जाके पूछ ना, फूफा के जाके पूछ। हम तो फूफा के देखनो नहीं छियै। तो से एकरा से कही ना, एकरा से। फुआ एक बात कहियो, फुआ के देख लेली तो बुझियो फूफा के देख लेली। एहने है। ये नहीं है कि दुनू भाई बहन जका लगैत रहै छै। भाई बहन जका, भाई बहन जका झगड़ा करैत रहै। असगरवा। हाँ, फुआ। फुआ हाँ। कहली है एकरा, एकरा द फूफा न नहीं देखने तो हम कहलिए फुआ के आ फूफा के एते मेल रहै छै, एते मेल रहै छै जे दुनू के के कहियो झगड़ो न होइत रहै। परवा जका जोड़ी रहै। सुनू ना, हमरा फुआ के जे देख लेली ना तो बुझू फूफो के देख लेली। फूफा के देख लेली आ फुआ के देख लेली त फूफा के देख लेली। हैं? कथी तोरा मर्दावा नजर आबै छै? जा उ कहाँ कहल के छै? कहल के फूफा फुआ दुनू एकदम नीक है से कहली हम व्यवहार में। ए से कहल के। आ फुआ के एक बात कहियो, कथी खाइ के मन कर अरे तोरा? कथी तू हमरा पिया देले? आइ रे बा, कथी कथी होय लागल? सुन ना, पानी में कुछ देने छलिए? नहीं, एकरे बाबू रही काल्हि आयल। आयरन रहे, आयरन। ई झुटबै छै, एकर बाबू रही काल्हि खनी राति में आयल बुझली, वही हाँ। गिलास में छली दारू पीने, आ वही में दो गिलास में धर तब हमरा मुंह के छाल गई। अहाँ के बाबू हम जरूर जरूर पीने रहिए। तब तो हमरा मुंह के छाल गई, हमरा खोखी होय लागल देखते। दारूए त करल के बुढ़िया के कहियो दे छी, मारबो करै छै। नहीं मजाक करै छलै फुआ। भगवान नहीं नहीं तू केहन भतीजा से हमरा भेंट करा देला। ए भगवान। सुनू ना फुआ, कहली ई बातचीत छोड़ू, हाँ चलू ना आराम करू अंदर, चल। जो आ जो अपन खाय में तू केला बजै छै? अच्छा हम हमर चुप रहब। कनिया कते निमन है देखता। हाँ। आइ के फुआ उ निमन, हम दुश्मन छियौ। तू बजले गे जय हम तय कनिया। चुप चलू ना फुआ, चलू ना है। जो वो पिटाई खाय वाला बचा दे। जो जो बचि गेलियै हम। एगो बात गेल बुढ़िया एहि दुआरे कहैत रहलियै, टेंशन जे छल हमरा एहि दुआरे बात बात पर पीटी छै बुढ़िया। से तऽ हमरा लगलै सही बाजी मार लेले। एक बात करू सही बेरी हाँ। कि ढेल मरबा गोसाई बुझी छी हमरा मालूम है। आ सही बात ई है कि बेटा पुतहु एकरा चैन से खाइ न दै छै, ओहि दुआरे भागल अबै छै दुइये दिन पर तिहन है। हम तो कोइयो नहीं देखने छलियै आइ देख। सुनू ना, हमरा- पागल भऽ गेलियै। खाना जब बनायब ना राति में, ओहिमे मूस के दवाई कनिका दालि में छीट देबै। के दालि के छीट? हाँ मरि जेतै तऽ ठीक रहतै, हमरा सोहाय नहि है फुटिल नजर से। आ स्टाइल देखियौ ना, हीरोइनी जकाँ है, अहाँ से बेसी जुआन बुझाइ छै। ओना नहीं कहे, ओना नहीं कहे, 2 दिन ला आयल है कनिका मारि खा ले। 2 दिन? हाँ। 2 दिन में जायती, 2 दिन में जाय, कम से कम 2 महीना। एहन फुआ है। एहन फुआ नहीं नहीं, कथी के मांस खाबे फुआ तू बोल ना। अरे तू हमरा तखन से पूछने व्याकुल छे, तोरा अपना दिमाग नहीं हो कि फुआ आयल त हम कथी खियाब कथी पियाब? हैं? हां बुझ गेली फुआ। बुझली कि नहीं? बुझ गेली। एहने बुझैत रह, नहीं त धर के दारू पिया मुका। बुझला कि नहीं? बुझ गेली। जल्दी जो पट से ना जो चट से ना। हां तू जे खेबे से हमरा घरे में है। जल्दी से ना। ए मरुआ के रोटी आ नून मिर्चा के चटनी बना दियो, खाते अपने पता चलते।